प्रभु यीशु मसीह के मंगलकारी नाम में हम अहीं के कार्यक्रम आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम जे अछि ताहिमे अहाँके हम स्वागत करि रहल छी। तहन अपन भाई के नेहसँ भरल अभिवादनक स्वीकार करू। प्रणाम। प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्यार करैत छथि। एहि द्वारा हमरा लोकनि पवित्र परमेश्वरक वचनक अध्ययन करि रहल छी, किएक तऽ परमेश्वर पवित्र छथि आ हमरो सभक पवित्र रहबाक ओ शिक्षा दऽ रहल छथि। आजुसँ पहिने जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ, ताहि अध्ययनमे हमरा लोकनि देखने छलहुँ कि पतरस कहलखिन कि सब केओ अहाँके इनकार करत तऽ करत, मुदा हम अहाँके कहियो इनकार नहि करब। एहिसँ आगूक विषय हमरा लोकनि आजुक दिन सीखब। तहन आउ एकटा प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करी। हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर, हे कृपालु दयालु परम अनुग्रहकारी परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दैत छी प्रभु, किएक तऽ प्रभु अहाँ हमरा सबसँ प्रेम राखैत छी प्रभु। प्रभु हमरा सभक एहि बातक ज्ञान दिअ, एहि बातक शक्ति दिअ प्रभु, जाहिसँ प्रभु हमरा लोकनि अहाँके संगे रहि सकी। हमर सब श्रोता भाई बहिनके प्रभु आशीष दियौन प्रभु। हुनका लग जतेक तरहक तकलीफ छनि प्रभु, ओहि सबटा तकलीफके प्रभु अहाँ हरि लियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। प्रभु यीशु मसीहक नाम मंगलकारी अछि, एहि बातक ज्ञान हमरा वा अहाँके भऽ गेल। ई एकटा बड्ड नीक बात भेल, किएक तऽ हमरा लोकनि बुझि गेलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीह सब मनुख जातिसँ खूब प्रेम करैत छथि। तहन चलू आगाँ बढ़ू, जागल रहू और प्रार्थना करैत रहू, जाहिसँ अहाँ परीक्षामे नहि पड़ब। आत्मा तऽ तैयार अछि, मुदा देही दुर्बल अछि। एहि बातक हमरा लोकनि 41 पदमे देख रहल छी, किएक तऽ आजुक दिन हमरा लोकनि 41 पदसँ जे कहियो अध्ययन आरम्भ करि रहल छी। प्रभु कहलनि, तैँ अहाँ सावधान रहू आ परीक्षामे नहि पड़ब, किएक तऽ एहि संसारमे बहुत तरहक लोक छथि जे हमरा सबके सब दिन परीक्षामे आनयके कोशिशमे राखैत छथि। विशेष रूपे शैतान एहि बातक फेरामे सदिखन पड़ल रहैत छथि कि कोनो ने कोनो तरहे हमरा लोकनि परीक्षामे पड़ी आ परमेश्वरक प्रेमसँ अलग भऽ जाय। मुदा हमरा सभक काज अछि कि हमरा लोकनि प्रभुसँ अलग जँ नहि होइ तऽ बड्ड नीक बात अछि, किएक तऽ हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि संसारमे एहन लोक सब छथि जे सब दिन कोनो ने कोनो बातके फेरामे रहैत छथि। एहि तरहक जे स्वार्थी लोक सब छथि हुनकासँ अहाँ सावधान रहू। जेना हम एक बेर आरो अहाँसँ कहने छलहुँ हँ कि एहि संसारमे जकरा अहाँ सबसँ बेसी प्रेम करबनि, जिनकासँ अहाँ सबसँ बेसी नेह राखबनि, भऽ सकैए वएह अहाँके धोखा दऽ देत, जेनाकि यहूदा इस्करियोती प्रभु यीशु मसीहके धोखा दऽ देने रहथि। फिर ओ दोसर बेर जाकऽ प्रार्थना कयलथि जे हे हमर पिता, जँ ई हमरा जे अहाँ पिला बिनु जँ हटि जे सकैछ तहाँ इच्छा पूर्ण होइक। पिता परमेश्वरसँ एहिठाम प्रभु यीशु मसीह प्रार्थना करि रहल छथिन कि हे प्रभु, जँ अहाँ हमरासँ प्रसन्न छी तऽ अहीँके इच्छा पूरा होइक, हमर नहि। एहि तरहक मंतव्य प्रभु यीशु मसीह दऽ रहल छथिन। एहि तरहक मंतव्य हमरो सभके रहबाक चाही। ओ स्वयंके अपन पिताके इच्छा पर छोड़ि देलनि। ओ आबि कऽ हुनका सुतलामे एना कहियो कहलखिन, कब अहाँ आँखि खोलि कऽ देखियौक। मत्ती 43 पदमे यहाँ एहि बातक 26 अध्यायके 43 पदमे देख सकलहुँ हँ। आँखि नींदसँ भरल रहनि। ई बात हमरा लोकनि देख रहल छी कि हमरा लोकनि तुरत सुस्ताबऽ लागै छी। हमरा लोकनि एहि बातक सोचनाइ बिसरा दैत छियै कि काल्हि जे प्रभु हमरा सभक आज्ञा देने छथिन करबाक लेल, तकरा लेल हमरा लोकनि तैयारी करि रहल छी कि नहि। आ हुनका छोड़ि कऽ फेर ओ चलि गेलाह आओर प्रार्थना कयलथि, अर्थात तेसर बेर ओ प्रार्थना कयलथि। एहिठाम एकटा बातक ऊपर हमरा लोकनि ध्यान दऽ सकैत छी कि प्रभु यीशु मसीह बेर-बेर प्रार्थना करबाक लेल जाइत छथि। एहिसँ एकटा बात एहिठाम आबि रहल अछि वा सिद्ध भऽ रहल अछि कि प्रार्थनाक महत्व हमरा सभक जिनगीमे बहुत अछि। मानि लियौ जँ हमरा लोकनि प्रार्थनामे ओतेक नियतसँ नहि प्रार्थना करैत छी, ओतेक पवित्रतासँ जँ प्रार्थना नहि करैत छी, तऽ हम कहब ई प्रार्थनासँ कोनो फायदा नहि होइत। किएक तऽ प्रभु यीशु मसीह प्रार्थनाक महत्वक ऊपर एहिठाम ध्यान दियाबैके कोशिश करैत छथि। ओ बेर बेर प्रार्थनामे जाइत छथि। तहन ओ चेलाक लग आबि कऽ कहलनि, आब सुतल रहू आ विश्राम करू। देखियौ, काल आबि गेल अछि आ मनुखक पूत पापी लोकक हाथे पकड़बाओल जेताह। एहिठाम ओ बता रहल छथिन कि आब हुनक पकड़बाबैवला लोकसभ आबि रहल अछि। देखियौ, एहि बातक जानलाक बादो ओहिठामसँ प्रभु यीशु मसीह कतहु दोसर ठाम नहि गेलखिन, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि आब पिताक इच्छा पूरा करैके समय आबि गेल अछि। तैँ ओ अपन चेला सभक कहलखिन कि विश्राम करू, किएक तब परमेश्वरक पुतके पकड़बाबैके समय आबि गेल अछि। प्रभु कहलनि, आब अहाँ खूब सुति रहू, किएक तऽ ओ घड़ी आबि रहल अछि, मुदा आबि गेल अछि, जाहिमे एना कहियो आब परमेश्वरक पुत पकड़बाओल जेताह। ई प्रावधान भऽ चुकल छैक। तहन ओ एहि बातक बाजि रहल छथिन, चलू उठू, हमर पकड़बाबै बला निकट आबि गेल छथि। एहि बातक 46म पदमे प्रभु यीशु मसीह अपना मुखसँ बाजि रहल छथिन। देखियौ, प्रभु यीशु मसीह एक एक घड़ीक विषयमे जानैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रयुक्तिकरणक रूपे देख सकैत छी कि प्रभु यीशु मसीह एक एक घड़ीके हालक विषयमे जानैत छथि कि आब अगला क्षणमे की हेतै। तहन एहिठाम एकटा बात सिद्ध भऽ रहल अछि कि ओ कोनो अधलाह मनुख नहि छलाह, मुदा ओ सचमुचमे पिता परमेश्वरक एकलौता पुत रहथि। एहि बातक ओ प्रयुक्तिकरण एहिठाम कहि रहल छथिन। जहन केओ बाजि लेथिन तऽ एहि बातक अहाँ सोचि सकलहुँ हँ, हुनका बता सकलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीह पिता परमेश्वरक एकलौता पुत थिकाह। 47म पदमे एहि तरह बतायल गेल छैक। जहन ओ ई बजनाइए रहल छलाह कि यहूदा, जे हुनका 12 शिष्यमे सँ एक रहत, आयल और हुनका संगे महायाजक और बहुत पैघ भीड़ लाठी आ भाला और गड़ासा लऽ कऽ ओतऽ आबि गेलैक। देखियौ, प्रभुके पकड़बाबैके समय आबि गेल आ हुनका संगे के रहै अगुवाई करैवला, तऽ हुनक अपन शिष्य यहूदा। देखियौ हमर मित्रवर, एहि संसारमे एहि तरहक लोक बहुत अछि जे लोक ई चाहैत छथि कि हम हुनका पकड़वा दियनि, हुनका कोनो ने कोनो तरह नीचाँ दिखा दियनि। एहि तरहक लोक अछि जिनकासँ अहाँ बहुत बेसी प्रेम करैत छी, वएह अहाँके धोखा दऽ देत। भऽ सकैए एहिमे अहाँके बेटा बेटी सेहो शामिल हुए। ई कोनो बड़का पैघ गप नहि थिक, किएक तऽ देखियौ, यहूदा इस्करियोती प्रभु यीशु मसीहके संग कतेक दिन छलाह, एहिके बादो ओ लोभमे पड़ि कऽ मात्र 30टा चानीक सिक्काक लेल प्रभु यीशु मसीहके पकड़बाबैके योजना बना देलखिन। मुदा प्रभुक लग असीम शक्ति रहनि, जाहि बातक ओ ई जानैत रहत कि अब हमरा अगला क्षण हमरा संगे की होयवला अछि, किएक तऽ हुनक पिताक अधिकार रहनि। मुदा जहन ओ हुनका बन्दी बनाबऽके लेल अयलाह, ओ एकटा पैघ भीड़ हुनका लग आबि गेलैक आ एहि बातक कोनो आवश्यकता नहि रहनि। ओहि सभक यरूशलेमक दिस आबैत रहल। मुदा प्रभुमे अहाँके हम एकटा बात कहब कि जँ अहाँ प्रभु बनल छी तऽ सब दिनक लेल अहाँ तैयार रहू, प्रभु अहाँके लेल छथि। ओ कहने छथिन पवित्र पोथीमे, हम अहाँके कहियो असगरे नहि छोड़ब, किएक तऽ हम अहाँके पिता थिकहुँ। यहूदा पकड़बाबैवला छलाह। ओ पकड़बाबैवलाके ई बात बता देने रहथिन जे जकरा हम चूम लेब ओकरे अहाँ जाकऽ पकड़ि लेबैक। एहि बातक ओहिठाम बता देलखिन। 48म पदम अहाँ पढ़ि सकलहुँ हँ, देख सकलहुँ हँ। ई यहूदाक बड्ड धूर्ततासँ भरल चुम्बन रहनि। कनेक यहूदाक धूर्तताक देखियौक। पद 49मे एहि बातक ऊपर बड्ड गम्भीर बखान कयल गेल छैक। ओ तुरन्त प्रभुक लग आबि कऽ कहलनि, हे रब्बी, नमस्कार, और हुनक चुम्बन बेर बेर करलखिन। एना कहियो हुनक चुम्बन लेनाइ बेर बेर आरम्भ कऽ देलखिन। एहि बातक ओ पहिनहिसँ प्रतीक चिन्ह बता देने रहथिन कि जिनका हम चुम्मा लेबैक हुनके अहाँ पकड़बैक, वएह छथि प्रभु यीशु मसीह। देखियौ कतेक गम्भीर बात। ओतेक प्यार प्रभुसँ हुनका रहनि, प्यार देखा कऽ हुनका पकड़वा देलखिन। एहि बातक अहाँ 49म पदमे पढ़ि सकलहुँ हँ। मुदा प्रभु यीशु हुनका बड्ड नम्रतासँ कहलनि, अहाँ जाहि काजसँ आयल छी सएह करू। तहन ओ सब यीशुक लग आबि कऽ हुनका पकड़ि लेलखिन। एहि बातक अहाँ 50म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। चुम्बन स्वीकार करू और अस्वीकार करू दोनो प्रतीक थिक। देखियौ, चुम्बन जे होइत अछि स्वीकार करैके आ अस्वीकार करैके दोनोके प्रतीक चिन्ह होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी। जहन हमरा लोकनि ककरो छोट धियापुताके विदा करैत छी तऽ एहि तरहक काज करैत छी। मुदा जहन केओ छोट धियापुता हमरा सभक लग आबैत छथि तऽ सेहो हमरा लोकनि हुनका सङ्गे एहि तरहक बात करैत छियनि कि ओकरा घरमे आबि गेल। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी कि चुम्बन स्वीकारोक्ति आ अस्वीकारोक्ति दोनोक प्रतीक चिन्हक रूपमे आयल अछि। एहि तरह प्रभु यीशुक संग विश्वासघात कयलथि। ई एकटा बड्ड पैघ आ बड्ड दुःखक बात रहैक, मुदा ई तऽ भऽ गेलैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि अहूँक संगे केओ एहि तरहक बात कऽ सकैत छथि, मुदा एहिसँ अहाँ निराश नहि होयब, किएक तऽ प्रभु कहलखिन कि हम अहाँक संगे छी, अहाँ कोनो तरहक निराशामे नहि पड़ब। ई चिन्ह देखलाक बादो हुनका सभक ज्ञानक आँखि नहि खुजलनि। देखियौ, ओ सब प्रभुक संगे एतेक दिन छलाह, एतेक पैघ पैघ काज ओ अपना आँखिसँ देखलखिन कि अन्हरा चलैत अछि, अन्हरा देखैत अछि, लंगड़ा चलैत अछि आ कोढ़िया शुद्ध होइत अछि। एहि सबटा बातक लोक आँखिसँ देखलखिन। एतबे नहि, ओ देखलखिन कि 5टा रोटी आ 2टा माछसँ प्रभु यीशु मसीह 5000 पुरखके खुआ देलखिन, स्त्री आ बच्चाके छोड़ि कऽ। एहिके बादो एतेक पैघ पैघ घटना देखलाक बादो अपना आँखिसँ ओ प्रभु यीशु मसीहक संग विश्वासघात करलखिन। तैँ एहि पदक 51, 52 आ 53 पदमे अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ जे कोन तरहक बात अछि। प्रभु पत्रसक कहलनि जे हम एहि संसारमे झगड़ा कराबैके लेल नहि आयल छी, मुदा प्रभुताक प्रेम अर्थात प्रभुता करक लेल नहि, परमेश्वरक प्रेम सब मनुख जातिके बतेबाक लेल एहि संसारमे आयल छी। तैँ ओ पत्रसके कहलखिन कि हँ, वएह करब जे पिता परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल प्रार्थना करब। अहीँके एहि बातक नहि बुझि सकलहुँ हेँ जे हम अपन पितासँ मदतक लेल विनती करि सकैत छी आओर ओ हमरा मदद कऽ सकैत छथि। स्वर्गदूत पठा देता, ओ सब तरहक मदद हमरा लेल पठा सकैत छथि। एहि बातक प्रभु यीशु मसीह 53 अध्यायमे बाजि रहल छथिन। मुदा ओ कहलखिन कि जहन ओ हमरा पकड़वाइए देलक तब जे पिताके इच्छा छनि सएह पूरा होइक। जँ प्रभु यीशु मसीह चाहथिन तऽ हुनका केओ नहि पकड़ि सकैत रहैक आ नहि केओ हुनका सताबैत रहैक। ई शक्ति केकरोमे नहि रहनि हुनका पकड़ि कऽ लोक सताबतिक। मुदा ई बात पिताके इच्छाके कारणे प्रभु यीशु मसीह अपना जिंदगीमे हुआ देलखिन। मुदा पवित्र शास्त्रक ई बातक पूर्णता एहि तरह होइत अछि। एना कहियो कि पवित्र शास्त्रक बातक पूर्णता होयबाक लेल प्रभु यीशु मसीह अपना जिंदगीमे एहि बातक हुआ देलखिन। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ 54 पदक देखियौ। मुदा पवित्र शास्त्रक ई बातक पूर्णता एहि तरह होइत होयबाक अछि से तऽ अवश्य पूरा होइत। प्रभु यीशु मसीह पवित्र शास्त्रक ओहि सबटा भविष्यवाणीके पूरा करि रहल छथि जे हुनका विषयमे बखान कयने छथि। मुदा एहिके पहिने हुनका समयमे नहि आयल रहैक, तेँ ओ नहि पकड़बाबैवला छलाह। जहन ओ पकड़बाबैला छलाह तहन एहि बातक ओ सब नहि बुझलखिन। धर्मशास्त्रक सबटा गवाही छनि कि हुनका पकड़बावल जेतैक, ओ मारल जेताह आ तेसर दिन फेर मृतकमे सँ जीव उठताह। एहि बातक गवाही पवित्र शास्त्रमे बेर बेर देवल गेल छैक। प्रभु यीशुके पकड़बाबैवला ओतऽ आबि कऽ हुनका पकड़बा देलखिन। हुनक नाम यहूदा इस्करियोती रहैक, जेना हम अहाँके पहिनहियो बता देने रहौं। 57 पदमे एहि बातक केना अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ, प्रभु यीशुके पकड़बाबैवला हुनका कैफा नामक महायाजक लग गेलनि, जतऽ शास्त्री और पुरनिया सब जौर भेलथि। एहि बातक अहाँ 57 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। आ पतरस हुनका ओतऽ दूरसँ पाछाँ पाछाँ गेलाह और भीतर ओतऽ अङ्गनामे जाकऽ एना कहियो कतौ अन्ते जाकऽ बैठ गेलाह। मुदा ओतऽके लोक हुनका चिन्ह गेलै कि इहो मनुख तऽ प्रभु यीशु मसीहक संगे रहथि। महायाचक और सम्पूर्ण मंडली हुनका एना कहियो मरबाक लेल प्रभु यीशुके विरुद्धमे सबूत खोजनाइ आरम्भ कयलथि। एहि बातक अहाँ 59 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। मुदा बहुत झूठ गवाहक अयलाक बादो ई बात सिद्ध नहि भेलैक जे ओ दोखी छथि। मुदा एहि बीचमे 2 गोटे आबि कऽ कहलखिन जे ई कहैत छथि जे हम परमेश्वरक मन्दिरक ढाहि देब आ तकरा फेर तेसर दिन हम बना देब। ई बातक सुनि कऽ लोकसभ अचम्भित पड़ि गेलाह। प्रभु यीशु मसीह चुपचाप छलाह। तहन ओ महायाचक सब पुछलनि जे अहाँ आब ठीक ठीक बताबियौक। मुदा एहिके बादो ओ सब शान्त छलाह। हम अहाँक जीवित परमेश्वरक शपथ दऽ रहल छी, जँ अहाँ परमेश्वरक पूत मसीह थिकहुँ तऽ हमरा बाजि दिअ। 26 पद अध्याय के 63 पद में ई बात के बतायल गेल छै। प्रभु यीशु कहलनि, अहाँ स्वयं बाजि देलियैक, मुदा हम तऽ अहाँसँ कहब जे परमेश्वरक पूत अहाँक बादलक ऊपर अपन महिमामे आबैत देखब। एहि बातक 64 पद में प्रभु यीशु मसीह अपना विषय में स्वयं गवाही दऽ रहल छथि कि परमेश्वरक पूतक अहाँ बादलक ऊपर महिमा में आबैत देखबैक। तहन महायाचक अपन वस्त्र फाड़ि कऽ कहलनि जे अब ई स्वयं बाजि रहल छथि, तेँ अब गवाहक की आवश्यकता अछि। ई सुनलाक बाद ओतऽ महासभामे बैठल लोकसभ कहलनि जे हिनका अहाँ दण्डित करियौक। आओर ओ सब ई बातक बुझनाइ आरम्भ कयलथि। आब अहाँ की सोचि रहल छी? ई तऽ मृत्युदण्डक हकदार छथि। एहि बातक 66 पदमे बतायल गेल छैक। तहन ओ मुँहके ऊपर एना कहियो ई बातक कहि चुकल छथि, तहन आब कोन बातक डर अहाँके अछि, किएक नहि हिनका अहाँ दण्डित कऽ रहल छियनि? एना कहियो तहन लोकसभ प्रभु यीशु मसीहक विरुद्धमे खूब जोर जोरसँ शोर पारऽ लागलखिन कि हिनका अहाँ दण्डित करियौक। हे मसीह, हमरासँ भविष्यवाणी करि कऽ बाजू जे अहाँके थप्पड़ के मारलक। देखियौ, आब लोकसभ प्रभु यीशु मसीहक बेइज्जती करनाइ आरम्भ कऽ देलकै। हुनका मुँहक ऊपर लोक खूब जोर जोरसँ थप्पड़ मारनाइ आरम्भ कऽ देलकै आ लोक कहलकै, आब अहाँ भविष्यवाणी करू जे अहाँके मुँहक ऊपर के थप्पड़ मारलक। मुदा एहि तरहक घटना घटतैक एहि बातक भविष्यवाणी पहिनहिएसँ भऽ चुकल रहैक। पवित्र शास्त्रमे हुनक दुःख उठयबाक विषयमे भविष्यवाणी बहुत दिन पहिनहिए भऽ चुकल रहैक। पत्रक यीशुके इनकार करैत छथि जे हम पहिनहिए अहाँ कहने छलहुँ हँ। पतरस बाहर आबि कऽ अङ्गनामे बैसल छलाह। तहन एकटा दासी आबि कऽ कहली जे अहूँ तऽ यीशु गलीलियक संगे छलहुँ हँ। ओ सब मनुखक सन्मुख इनकार कयलथि जे ओ नहि जानैत छथि जे अहाँ की बाजि रहल छी। एहि बातक अहाँ 26 अध्यायमे पढ़ि सकलहुँ हँ। तहन ओ बाहर डेवढ़ीक ऊपर चलि गेलाह। तहन ओतऽ हुनका देख कऽ कहलनि जे ई मनुख तऽ यीशु नासरीक संगे रहथि। एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हँ यही अध्यायमे। तहन ओ शपथ खा कऽ फेर इनकार कयलथि जे हम ओहि मनुखके नहि जानैत छी। एहि बातक अहाँ 72 पदमे जे अछि तकरामे अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। 72 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। तहन ओ शपथ खा कऽ फेर इनकार कयलथि जे हम ओहि मनुखके नहि जानैत छी, अर्थात यीशुके नहि जानैत छी। तहन कनेक कालक बाद जे सब ओतऽ ठाढ़ रहथि हुनका लग आबि कऽ एक गोटे पुछलनि, अहूँ तऽ हुनके संगमे छलहुँ हँ, की अहाँ हुनके संगके लोक नहि थिकहुँ? किएक तऽ अहाँक बोली अहाँके बताबैत अछि जे अहूँ ओतेक छी। एहि पदक 73मे अहाँ देख सकलहुँ हँ, 73 पद थिक। गलील लोकक उच्चारण ओहिठामक लोकक उच्चारणसँ कनिक अलग होइत रहैक, किएक तऽ पतरसक उच्चारण गलीली लोकक उच्चारणक जकाँ रहैक। तहन पतरस प्रभुके एहिठाम इनकार करैत छथि। तहन ओ दृढ़तासँ हुनका अस्वीकार करऽ लागलखिन। आब देखियौ, एहिठाम तऽ कनि एम्हर ओम्हर करि कऽ इनकार करैत छथिन, मुदा 74 पदके जँ अहाँ पढ़बै तऽ देखबै कि ओ प्रभुके बहुत दृढ़तासँ इनकार करैत छथि। तहन हमरो लोकनि 74 पदके पढ़ी। तहन ओ दृढ़तासँ हुनका अस्वीकार करऽ लागलखिन जे हम तऽ ओहि मनुखके नहि जानैत छी। आ लागले मुर्गा बांग देलकैक। अब एहिठाम पतरसक ऊपर बड आश्चर्य भेलनि। एना कहियो हुनका बड अपना ऊपर ग्लानि भेलनि आ प्रभु यीशु हुनका दिस ताकि कऽ देखलखिन, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक भविष्यवाणी एक दिन पहिने कहियो रातेमे कयने रहथिन कि हँ, आइए रातिमे हमरा 3 बेर इनकार करब। 3 बेर नहि, मतलब मुर्गाके बांग देबैसँ 3 बेर हमरा अहाँ इनकार करब, बांग देबैसँ पहिनहिए। आ देखियौ पतरस हुनका 3 बेर इनकार कऽ चुकल छथिन। एहिठाम प्रभु यीशु मसीह के ओहि वचनक पूरा होइत हमरा लोकनि देख रहल छी जे हुनकासँ कहने छलखिन। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, ई बात कहियो नहि भऽ सकैछ जे परमेश्वर कहता ओ नहि हेतै आ हमरा लोकनि जे कहबै से भऽ जेतै। मनुखक मन बहुत बातसँ एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि। परिस्थितिके कारणे, डरक कारणे बहुत बात अछि। हमर मित्रवर, हमर सभक मन एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि, मुदा परमेश्वरक मन एम्हर ओम्हर नहि होइत छनि, किएक तऽ ओ प्रेम करैवला परमेश्वर छथि। अब देखियौ, इएह पतरस छथि जे पतरस प्रभु यीशु मसीह कहने छलखिन, एक बेर नहि 2 बेर कहने छलखिन कि अहाँके संगे जँ हमरा जानो देबैके मौका भेटत तऽ हम अहाँके संगे अपन प्राण सेहो दऽ देब, मुदा हम अहाँसँ कहियो इनकार नहि करब कि अहाँ हमर उद्धारकर्ता नहि थिकहुँ हँ, हम अहाँके नहि जानैत छी। उद्धारकर्ता तऽ छोड़ि दियौ, एहिठाम पतरस हुनका चिन्हैयोसँ इनकार करैत छथि आ कहैत छथि कि अहाँ सब की बाजि रहल छी, ई मनुक्खके तऽ हम नहि चिन्हैत छियनि। 74 पदक एहि बातक बड़ दृढ़तासँ पतरस कहैत छथि, तहन बड़ दृढ़तासँ हुनका अस्वीकार करऽ लागलखिन जे हम तऽ ओहि मनुक्खके नहि जानैत छी, आ लागले मुर्गा बांग देलकैक। एहि पदक अहाँ कनिक पढ़ि कऽ देखियौ कि प्रभु यीशु मसीहक बात हुनका जीवनमे कतेक सत्यापित भेलैक। एना कहियौ कि जे प्रभु कहने छलखिन से हुनका जीवनमे पूरा भऽ गेलैक। एहि बातसँ हुनका बड दुख भेलनि। तहन पतरस यीशुके कहक बातक स्मरण भेलनि जे मुर्गाके बांग देबैसँ पहिने अहाँ 3 बेर हमरा इनकार करब, आ ओ बाहर जाकऽ फूट फूट कऽ कानऽ लागल। अब देखियौ, हुनका अफसोस सेहो भेलनि कि हम ई की कऽ देलियै, हम प्रभुके इनकार कऽ देलियै जे हमर उद्धारकर्ता छथि। प्रभु देखियौ माफ करैवला छथि। जँ अहाँ पाप कयने छी आ जँ अहाँ पापक स्वीकार कऽ लेबै तऽ प्रभु अहाँके माफ कऽ देथिन, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। मुदा एहि बातक जँ अहाँ विश्वासक साथे करि रहल छी तहने अहाँ बाजि सकलहुँ हँ। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, हमरा आज्ञा दिअ, फेर दोसर दिन अहाँसँ भेँट होइत। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरब। पिता परमेश्वरक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।